मतलब तू जे छै से बड़ खच्चर भऽ गेलै हन। नहि की भेलै मालिक? ऐं रो बच्चा हमर बाहरसँ दिल्ली बम्बईसँ आयल हन 2 महीना ले, तारकुन खाइके एकरा सबके इच्छा भेलै, से जे तोरा 4 दिन कहि रहल छियौ आइ पंगबै आइ पंगबै। ऐं रो जहन चलि जाय तहन देबही तू तारकुन रे? नहि मालिक, नहि मालिक, आइ हम जे छै से जेबै, आइ चढ़बै 4 बजे बुझियौ अहाँके हम जेबै आ 5 बजे अहाँके घर पर भेट जायत। कएटा घर भेज दियौ? कएटा घर की मतलब कि हमरा जे छै से कहै छियौ जे घर भरि दै लए? ओकरा पान कक्काके कोनो चीजके तकलीफ छै, कोनो चीजके दिक्कत छै, तोरा की होइ छौ जे पैसा नहि देबो? नहि नहि मालिक, अहाँसँ हम से तऽ नहि कहलहुँ मालिक। तहन फेर तोरा जे हम 4 दिनसँ कहि रहल छियौ, चौक पर तू हमरा डेली भेटै छै। हँ, ताहि दुआरेसँ हमरा जे छै से आइ हमरा तोरा घर पर आबऽ पड़ल हन। की भेलै माल? की भेलै अहाँके बड़के जे छै से 4 दिनसँ कहै छी कनि हमर बच्चा सब आयल हन, कनि तारकुन खाइके इच्छा छै ओकरा सबके, नहि भेटै छै दिल्ली बम्बई सबमे। तते नखरा देखबैया। आ कनि जुआयल तुआयल वला नहि अनिहे, बुझलही? हँ, काँच ताकि कऽ जे छै से छबिहे जे बच्चा सबके कनि खाइमे टेस्ट लागै। हँ, पिछला बेर दऽ देने रही जुआयल। हँ, पिछला बेर आयल रहए हमर पोता, 2टा तऽ ओकर दाँत तोड़वा देलहिन तू, तते जोरसँ जे कट्ठम दऽ देलहिन जे बेचाराके नीक लागै छै छोड़ा खेलकै, ओकरा दाँते जे छै से टूटि गेलै 2 गो। तत जगह एहन काज नहि करिहे, बुझलही? नहि नहि मालिक, एहिबेर हम जे छै से एकदम सुन्दर सुन्दर वला छापिकऽ अहाँके घर पर पहुँचा देब। हँ।